बाबा रे बाबा बेटा जा बाबा बेटा कतऽ चलि गेलै ओते तऽ ध्यान करै छलैया कनिया आहे हमर बाबा बेटा कहाँ ये माया ये एगो बात कहू हाँ हम आया हम बेटा के कहलिया से उ सन्यासी वाला ड्रेस उतार लू तो उतार लेलकै या उतार लेलकै या हाँ हमरा उहे टेंशन छै हम दीपका बुआ से केना दऽ कऽ झगड़ा करि लेलियै बात कहि देलियै ओकरा मारि कोन के भने कऽ कहलियै ओकरे काल्हि धरि छल लेकिन हम अपन मर्दबा के अपना अपन हटि लेली अपने पेन्टी कपड़ा बुझलियै आब नहि पहनता नहि आहे आ ओना छोड़ा गेल कतऽ कहाँ देखलियै कतऽ दूरा तूरा के ये माय कहाँ ए कपड़ा बदलि लेली किया कथी कहलकै अबै छी टोला से घूमने लोक सब बड़ सन्यासी सन्यासी कहै छलै ओकरा ने कहलकै से जाइ छी लोक सब से बतिया के या अच्छा टोला में गेलै घुमा हाँ गेली अखन तक कनिका देर पहिले गेली पर पर घन घुमा आब ओकरा घर में बाबा तो पास नहि होतै हम गेल कर बाबा बनि गेल छलै तब कहै छलियै कहै छलियै छोड़ दी रह दियो अपन कतौ गेली सुख चैन से रह दियो अच्छा भने गेलै घूम लेकिन एगो बात आब छोरा जे उ बाबाजी वाला कपड़ा खोलि लेलकै खोलि लेल तऽ ये ने सुनो ने चश्मा देखै छै देखै छै देखाय है कुछ नीक से धुंधला देखाय तऽ कनि चेंज करबा दैता हाँ करवा ले आब अहाँके बेटा अपन असली रूप में चलि एलै अहाँ जे कहबै ने से कऽ देब बुझली अहाँ करवा लेब चश्मा आ नहि हो तऽ तू कथी ने कही एकटा बुढ़िया के देखले रहे ओ लेंस नहीं कोई ई में लगवे वाला चश्मा कथी दिन कहैया लेंस बुझबो करही बुढ़िया ये स्टाइल वाला रही चश्मा नहीं लगबो पड़े है कहूँ लेंस हमर बेटा कीन देते तऽ हम इहे लगायब कनि खाय ले दऽ नहीं ना हमर घर वाली कुछो नहीं कहते हमर घरे वाली के तो परमिशन है परमिशन देने हाँ वह परमिशन दिल के तब हम बियाह के लिए तो हम अपना मन से केला बियाह आ कहलिए कथी कोनो चीज के दिक्कत हो सुन भैया पकड़ा के हाँ हमरा कहब रे बुआ रे कथी भेल? कितना ना कितना ये बात करो कोई तुमसे करना के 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 ये भौजी हो तो दोसर हाँ है बाबा छै के कुमर बिजवान छा बाबाजी बन गेला ब्याहे कहने चले छा आय अरे तोरा कोन काम है अपना काम से जो है देखी छियो तब कहै छियो आई अहाँ केना कर लेलियै एकर बियाह भेल ये हमरा मालूम है अहाँके नहीं कहऽ पड़त भेल है ने सब हम बहुत बात खुशी ठीक छियै कऽ काज के बियाह आनही। कऽ के। जाउ अहाँ। ककरो पास पुर्जा पढ़ा देनी हो दादा जो जो तू घर जो अपन काम से काम ले ए आई हो हैं आ ओहि दिन झूठे के हमरा सब प्रवचन बटुआ अरे झूठो के बजिए साँचो के बजिए जोर तो ऐसा आ तुहू जेला पर वचन बाटल तो ठोठी पकड़ सीधा फेंक देबो ओकरा लागले हां जो जो हमरा फेरो छोड़ा करो अहाँके दे बजै छै। चल माइये ये बहिरी बहिरी ने अनरी कहा ना अनरी हमरा बुझाय कथी है कथी कि मर्दवा के कपड़ा चोरा के धैला में घाटा है चोरा देती है जा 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 सब एना काम नहीं करो बाप लिखतो हो बुझलक कि नहीं ये ना सुन कोनो जोगी महात्मा है तब कि नहीं तो ओकरा दऽ दिए लब के कपड़ा छलैया हाँ से बात तो सही कहै छी अहाँ हाँ दऽ माय भी माँ के गोर लागल गोर लगै छै मम्मी जी के हाँ हाय यन्नी देखी ना यन्नी ए रुपचन मा छा हमरे नहीं एकरो देखी ना जा कनिया लग है उठी ना हाँ my अरे तो कौन सा बहन छा तब बियाह क के एली बियाह क के एली तो कथी रहतै कथी ई सब ये हाँ? कथी ई सब कथी बुझै छी अपना के हीरो अरे रे बा वहां के लभर कै छी अरे बियाह कर लेलियो हे हे मुखिया हाँ, गए। हे, निकल तऽ अपना घर से के छै, निकल तऽ। ई हमर साई है कोनो बियाह तियाह नहि भेल है। है चुपू अभी से एक शब्द नहीं बाजू गे माई हाँ कथी बात ये कहने छलो हमरा हाँ जे अहाँ सन्यासी जीवन छोड़ू हाँ हाँ बरू बियाह कऽ के अहाँ लाबि लू दोसर तऽ हम दोसर बियाह कऽ के लाबि लेली आ एकटा बात आरो एकरा जे कुछो भेलौ तऽ हम फेरो रिटर्न चलि जेबू से कहने छला नहीं माय कथी कहलियै एकरा आम से अहाँ कपड़ा खोलू कथी कहलकै से लोक के मर्दबा बियाह कऽ के लाबि ली से निमन की निमन तऽ हम कथी कहलियै उ निमन लेकिन सन्यासी घर वाला नहीं निमन हम क्या नहीं करियै हम धबली के उठा के लऽ जेतै तोरा बियाह केना कऽ लेली घर वाली अच्छा अते सुंदर ओकरा में कथी देखलिए ये अरे अही तऽ हमरा जे जे कहली सेहे से तऽ हम कैली अहाँके हम उल्टा कहाँ चलली है हमर पति परमेश्वर बिलगा दी एकरा के है केकर बेटी दई आब हम नहीं जेबै हम बियाह कऽ के आयल छी तऽ के सौ दिन बियाह कऽ के तऽ घर वाला हमर तोर केना बियाह हो गेल क्या देखियौ अहाँ जे एना बजब आ ई अशान्ति अहाँ फैलाब तऽ एकरा लऽ कऽ हम सीधे ओनिये चलि जायब हाँ शांति शांति माय शांति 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 से रह के तऽ सबको हिल मिल के घरे में रहू कथी करबै अपने तो तू मुँह से बाजि देलह जब बोलू सौतीन निमन तऽ केना होतै आब जे शांति फैलेब तऽ छोरा क्रोध मचैले तऽ तोही गलती केना छ कोना के हिल मिल कर रह की करब कथी बात तू सब करी छे माय हमर कपार फूटल छला माय रे ते न गोसाई के गोर लग चल गोसाई के चल ओए ओए घर गोसाई के आओ जाई उना चुप मर्दुली का जानवर सब तोरा कारण से होनी हा हमर बेटा उहे बस में रहती है कहीं न की होती है सब तोरा कारण सब है बुढ़िया यहाँ के में हम भोंक देबै यहाँ रे कादर हमरा कारण से होए अपना घर वाला के बबाजी रूप से हटैली हम क्या नहीं गेली बियाह क के लएते क्या नसीब फूटल है घर में बियाह भ गेल एक बेर बबाजी बने है एक बेर बियाह क के लबै है आब बुझा तीसरा में चल जते ऊपरे है देखी ने केना सट के बैठल है वाह ये सुनू ना ये हे भगवान केहन आदमी सब रहै है दुनिया में खने सन्यासी लऽ लै है कोई तऽ खने संसारी बनि जाइ है कोई ऐसे बढ़िया तऽ हमही सब छी जा दोस्त अही के खोजी छलियै कैला कोनो बात था भेला कोनो रुपचन्दा बात बारे में हाँ कथी था भेला छोड़ू ना आप कथी जे छोड़ू ना? उम्मीद छलै से टूटि गेलै यौ साफ साफ कहू ना हमरा उहे न कि बाबा पसे हटि गेलै पागल फेर बनि गेलै यौ पागल नहीं भेली य एकटा आरो बियाह कऽ लेलकी य बियाह हाँ कथी बियाह बियाह नहीं बुझै छियै हाँ। अपन जीवन साथी बना लेलकी एगो के ए बियाह कऽ के लिया हाँ यौ बियाह दू तोरी के तऽ ये ना कहू ना केकरा से यौ केकरा से हम की जाने गेली कोन ने कोन छोरी लेलकी य ई तऽ साफ खसै गेली यौ दोस्त खसै गेलै अहाँके नहि बुझाइए कि पूरा पागल भऽ गेलै आधा से ओ नहि तऽ ओही दुआरे हम अहाँके कहै छियै ओकर नकल नहि करू अखन तो छोड़ि दू ठीके है हम ओकर बात नहि करबै चलू पी लै छी पीबे करबै हँ टेंशन भऽ गेल लेके ढवा हबा हमरा लग दू हमरा लहै चलू ना देखियौ जे बात कहब एकदम पूरा ध्यानसँ भीतरी आत्मासँ सुनब कहू ना हम सुनबै की देखियौ मनुष्य जीवन आदमीके बहुत कठिनसँ मिलै छै ताहि दुआरे ई जीवनमे भक्ति भजन करू चोरी चपाटी खराब दृष्टि झै झगड़ा जोरसँ बोलनाइ ताहि दुआरे भक्ति भजन करू पुण्यके काम करू सेवा करू कोइ दूगो गाइरो पर है ओकर उतारा नहि दी बुझलियै ताहि दुआरे मनुष्य जीवन बहुत कठिन से मिलल छै तऽ बहुत सम्हालि कऽ ई जीवनके तऽ दुनियाके बात पर बिल्कुल ध्यान नहि देब जे अहाँके आत्मा से गे बात के हट तऽ हमहूँ ज्ञान के बात सुनबै कैला कैला सुनबै अहाँ ज्ञान के बात हम सुनबै हमरा मन है सुनऽ के अहाँ तऽ कहै छलियै हमरा ज्ञान के बात करैए बोलू नहीं आब कैला अहाँ सुनै ला करै छी हमरा आब ज्ञान के बात हाँ। दिल में लगैया गौरी नहीं है ठीक ठीक है तऽ हम हम बैठल वही कता बैठबै हैं आइ कतऽ छै नहीं ओहि कता ओ नहीं जेती हम बीच में रहबै आ ओ ओहि कता रहतै चल हट घुसा मटकी ए ए लू बेसी जे करब तऽ हम ओकरा लऽ कऽ चलि जायब घुसो अपना मटकी ओने घुसकले तऽ छियै तोरा बड़ दुष्ट बुझ करा बीच में बैठले ओइ कता जाके नहीं बैठे भेला एना सुनी है ज्ञान के बात एहने झगड़ा कऽ के सुनी है लू नहीं आब शांत छी कहियो बनिया जी का शांत छी मन शांत छी जय भगवान कहियो तऽ जय भगवान फेर से कहियो तऽ जय भग फेर से कहियो ना एक मिनट हाँ अहाँ तऽ कहने छलियै कि दोसर बियाह कऽ लेबै ई सब चीज नहि करबै ई सब चीज खादरा नहि करै है तऽ यहाँ एकरा कैला सिखबै छी ज्ञान वाला बात ज्ञान वाला बात सीखब पड़ी। ध्यान में कैला बैठल छी तू? चुप सौतीन, ध्यान में कैला बैठल छी? ध्यान में कहाँ बैठल छलियै, गप सप करै छलियै। आ हमर आँखि में कोरी फूटि गेल है। अहाँ कथी कहलियै, लोक के घर वाला दोसर बियाह कऽ के लाबि लै से नीक कि ई नीक? तऽ हम कहलियै बियाह कऽ के लऽ कऽ आबू से नीक, तऽ मोटकी के तऽ ले ली उठा कऽ। तऽ आब कैला ई करै छी? अरे तोरी के, हम तऽ समझै छलियै माय के आँखि मात्रे खराब है, अहूँ के आँखि खराब है से अखनी हम बुझलियै। कतऽ हमर आँखि खराब है? हमरा पूरा देखाई, सामने में हमर घर वाला है। नहीं देखाई, हम एना केनही नहि छलियै अखनी। केना सुनै? हम मात्रे ज्ञान वाला बात कनिके कनिके सिखबै छलियै, ओहो बातचीत करिते करिते। एना नहि केने छलियै? नहि। नहि केने छलियै सौतीन? नहि कयने छल, तोरा ओहने देखायो बेसी। अच्छा ठीक है, नहीं कहने छलै तो कोनो बात नहीं, लेकिन आए दिन के बात ई ज्ञानो के बात नहीं एती घर में आ नहीं होते। ए, ज्ञान के बात आइ से बंद। हाँ, बंद। ठीक है। कतऽ जाइ छी? केतना बड़ाई करी गुड़िया हो, ई जोरिया के चांद लागेलू। अरे मर्दबा, ओकरा में ई जोरिया के चांद नजर आबैया धबली में आय, आ हम कथी छियै? हाँ गे, हम ज्ञान के बात करै छी अभी से तोरा पीत लड़े हो? हम तऽ प्रेम के बात करै छी ना। तऽ प्रेम के बात ओकरे जन होय है आय? से ओना के बाद न हम बुझी छी तोरे से होई कि आ केतना बड़ाई करी गोरिया हो, अन्हरिया के अन्हरिया के चांद लागेलू। केतना बड़ाई करी गोरिया हो, अन्हरिया के चांद लागेलू। हाँ, गोर आदमी में तोरा अन्हार देखाय है आ अन्हार आदमी में तोरा गोर देखाय। बात बात में चेहरा के पीत से अन्हार करबू त कैसे मन जाई यह पर गोरिया हो, अन्हरिया के चांद लागेलू। चुप लिया, चुप लिया, हम अन्हरिया के चांद छी आय? हमर मुंह खाली पिताइले रहै, करनी करबे वहन वहन तो पिताइले रहबे। ये भऽ गेलै, एहि के दाम ना ई जोरिया के चांद ओकरा कहलियै अन्हरिया के चांद अहाँके। वाह हो वाह, हम तऽ पगला जेबै। कतऽ से ई जोरिया चांद बुझाइ है से नहीं जानि के। कनिका 10 गो लाइब के पुछियो तऽ 10 गो लोग के नहीं बुझाइ, हमरा बुझाइ है। आ कैला हम कथी छी? हम कथी छी? जे बुझाइ छी से कहलियै। ए, हम अन्हरिया चांद छी। ये चलू ना, ई डिस्टर्ब करे बीच में बैठ के, चलू घरे में। बड़ी चल मोट की हमरे घर ये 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 ये। हाँ? मोट की सौतीन हमरे घर वाला के हमरे हाथ से छीन कर लग गेलै। सौतीन तू ब्यासी में सियार बनै छै। तू रुक, ई बुढ़िया कतऽ है? ई बुढ़िया ओ दिन हमरा कहलक कि तू चुप रह, अब एते होई तब हम चुप रहू। ओ बुढ़िया के अनहनी के खोजै छी पहिले।